आम जे टूटि रहल छनि कृष बाबूके तऽ एकटाके बिछ बिछ कऽ लबै छथिन। हँ, आ दूध लागि जायत आमके। लऽ लऽ लिअ ने ओहो आम, भाइजी कहैया तऽ लेबै। फेर इएह गप जे कखनो 5 टाके आम अनबहक, एखन एकटा लबै छह। देखियौ कलमके एखनो रौनक, बकरियो सब छै, आ ई देखियौ छोटका छौड़ा सब सेहो छै। एखनो एहन नहि छै जे गाँवो घरमे अहाँके रौनक नहि छै। कलम गाछीमे एखनो छै रौनक। आम छै कम एहिबेर। कह बौआ, पढ़ै छहक ने? ड्रेस तऽ इसकुलेवला पहिरने छह, आ देखऽ कुकुरो अड़ायल छै। आँ, एतेक बकरी तोरे सबके छौ? हमर क्रिस, क्रिस तोही बकरी लेलहक? हँ हँ, बकरी नहि हेतौ चरायल? हँ, अच्छे, देखक बकरी एलो है। एको गो बकरी की नहि जे क्रिस बाबू कनि खा खाय लए दिअ? हँ, एको गो एलो है कि नहि? कि रे बौआ, चढ़ै छै गाछ पर? कथी छै? जामुन? आँ, जामुन छै तऽ नुकाइ छै तू ककरा बाबूके डरसँ? हँ, तऽ पप्पा जहन चलि गेलौ तऽ तहन फेर नुकाइ किया छै? हँ, हँ हँ, शान्ति। पप्पा जी। हँ। आइ काल्हि बहुत आम फड़ऽ लगलै। हँ, आम फड़ऽ लगलै। हँ, अब ज्यादा अब कमे कमे पर छै, बाकी सब तऽ केओ केओ तोड़ लै छै। ताहि दुआरे आब कमे कमे। हँ, बहुत नीक छै।